चलू अहाँके नैहरामे हम दऽ आबै छी, तकर बाद हमरा आबैके पंजाब हमरा जाइके छै। फोन पर फोन हमरा आबैके मालिक करि रहल छै। अच्छा तऽ अहाँ यौ। हँ। हमरा तऽ नैहर छोड़ आबै छियै। हँ। हमर भाय भौजाइ केहन छै से नहि अहाँ देखै छियै? से तऽ देखै छियै। तब तऽ हमरा तरह तरह के ताना मारतै। ताना मानतै तबहो तऽ भैया रहैए पड़त ने। अखन अहाँके हम अपना हम ओतऽ रखियै तऽ अहाँके पेटमे छै बच्चा। हँ। तऽ तबाह भऽ जेबै अहाँ। ओतऽ तऽ कनि सेवा हेतै। अच्छा से केतनो कसाई रहतै तबो कनि मनि देखभाल करबे करतै कि नहि करतै? हँ, ई बात तऽ सही छै। तकबाई के तऽ नहि छोड़ि देतै। नहि। तेँ हम अहाँके कहलहुँ, आ फोन तऽ हम करिते रहब बीच बीच। तऽ अहाँ चलि तऽ जेबे करबै। हँ। लेकिन हमरा फोन करैत रहब। फोन तऽ हम अपने हम करब बलमो। हँ, तऽ किया तऽ हमरा नहि नीक लागत। अहाँसँ बेसी तऽ हमरा अपने चैक रहतै, कखन की होइ छै नहि होइ छै से हमरा नहि चैक रहतै। हँ, तऽ उएह दुआरे कहलहुँ, तऽ ई नहि जे जाके पंजाबमे हमरा भुला देब से। नहि नहि नहि, से हम नहि भुलेबै पंजाबमे। अहाँ बुझै छी ने भुला जेबै, हम नहि भुलायवला छी। अहाँ पर हमरा बेसी ध्यान छै, नहि छै से नहि। ठीक छै तऽ। अहाँ बिनु तऽ हमरो नहि काम करैमे मोन लागत, तबहो मजबूरीमे हमरा करऽ पड़तै। तऽ की करबै? बैस के कते देर खेबै? हँ। एहन लग हम बैसल रहबै ताहिसँ पेट भरतै? नहि यौ। तेँ नहि जेबै कमाइ लए तब ने खेबै, रङ्ग बिरङ्गके खेबो करबै। पेटमे बच्चा छै, दिन एहिमे पाइ लागै छै ने कि नहि लागै छै सेवा करैमे? हँ। इलाज भेलै, अथी भेलै, हेन तेन बहुते छै। आ ओतहिसँ हम अपन फोनपर अपन फोन करब, अपन भेज देब तऽ अपन चोहराके देखाबिते रहब। ठीक छै तऽ, लेकिन हमरा बड़ा आसान बुझाइ छै, बुझलियै? कथी? हुआँ रहनाइए हमरा बेकार छै। बेकार की छै? किछो नहि होइ छै बेकार। बेकार केना अहाँ बुझै छी? मने ताना मारै छै तैं डर होइए। हँ, तऽ एहि दुआरे हम कनि रहै लए चाहै छी जे डॉक्टर कहलखिन रेस्ट लै लए ने। हँ, से तऽ कहबे केलहुँ। ताहि दुआरे हम कनि चुकि जाइ छी। तें ने नैहरामे दऽ आबै छी। बज्जर खसौ, तेहन ने पानी बुनी एलै, आंधी तूफान, कि हमर रसोई घर के छपरे उड़ा के लऽ गेल। मिस्त्री जी, नीक जकाँ जोड़ि देबै कि कहियो टूटे नहि आब। अच्छा ठीक छै। बुझलियै अच्छा ने? से नीक से जोड़ कऽ बेसी ऊपर से धऽ देबै। ठीक छै, ठीक, अच्छा से करबा दै छी। हँ, कियाकि देखै छियै खाना पीना के दिक्कत भऽ गेल, चूल्हा चौका सब हमर टूटि फूटि गेल। केना केना के खाना पीना देखै छोटका गैस पर बनबै छी। अच्छा ठीक है, अच्छा से काम करबा दै छी। हँ, आ की कहै छी हे, हमर बुढ़बा जे हमर ससुर एक नंबर के कंजूस मक्खी चूस है के कहै छी बाबूजी हमरा बड़का गैस खरीद देथुन तऽ नहि खरीद के दैया, आ छोटका चूल्हा पर हम खाना पीना बना रहल छी। की करू, तऽ बनि जेतै घर नहि भानस घर तऽ हमरे कनि नीक रहत, ओहि लए चूल्हा गाड़ि के अपन बनायब, नहि तऽ बड़ दिक्कत होइ है, बड़ दिक्कत। गेदाय गेदाय। भौजी, गोर लागै छी। पाहुन, अच्छा नीके रहू। गोर लागै छी। गेदैया गेदैया दाइ आइ नीके रहू। निका केना केना आबै के भेलै? मोन भऽ गेलै आबैके भौजी ते। ओ ते एलियै यऽ, बैठू ने तऽ बैठू। दाइ हँ। के माय के लैट गेलियै आइ किया? मन तन खराब यऽ? मन तन खराब यऽ पाहुन? मोन भौजी, खराब एगो छै। बात कहू? की बात? हम कनि पंजाब जाइ छी धान रोपनीमे। बड़ी खुशी के बात छै, पंजाब जाइ छी कमाइ ला, नीक वाला बात छै। हँ। कमाओ खटा दुनू प्राणी नीक से खाओ पियू, रहू, आराम करू, कते नीक तऽ बात एकरा छै। कनि देखभाल करबै भौजी, ई एतै रहतै। देखभाल करबै? हँ, नैहरामे। ई दाइ ओतै रहतै? हँ। के दया के दया, आयौ पाहुन, अहाँ को कनको लाज लिहाज नहि होइ हा? पाहुन पाहुन कहै छै, एकर मतलब कि हमरा माथा पर चढ़बै? कथी भौजी कहै छियै? कमाइ माथा पर खटा कहाँ? कमाइ खटा ला जाइ छी तऽ अहाँ अपना घर में नहि रखबै अपन कनिया के कि नहि नैहर में छोड़ के चलि अपना जेबै? तऽ रखबै ने भौजी, पेटमे छै बच्चा तऽ रेस्ट चाही ने, तऽ अपना तऽ रेस्ट हेतै ने। ओ अहाँ के कहऽ के मतलब कि अहाँ के कनिया के पेट में धिया पुता यऽ? हँ। हाँ, एतऽ जे ई रहतै तऽ हम नौकरानी बनि कऽ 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 के खिएबै, पड़ल रहतै नहि? कनि डॉक्टर कहलकै कनि रेस्ट करै लए एकरा। हे, तें कनि हमरा बुते ई सब नहि होय वाला है। अपना बहू के जे अपना घर राखू ग, हम नहि कह धऽ कुछो देब। गदिया गदिया, हम कहलियै केना अइलै- बाजै छियै भौजी? हम कहलियै अइलै पाहुन घुमतै फिरतै जेतै, आ बुझ अइलै छोड़ के कहना परदेश जेतै। गदिया गदिया, एहन होय है क्या? हमरा अपने घर द्वार के ओते दिक्कत है, देखियौ ई छप्पर उड़ि गेलै घर के, आइ भानस घर के छप्परे उड़ि के चलि गेलै। ई घर अपने चू रहल यऽ, ई घर चू रहल है, केना केना के सुते पड़ै छै घर दुआर में। आइ अहाँ बहू के हम कतऽ से राखब? आइ यार, केना तो राखि के अथी कऽ देबै कनि, की हेतै? कथी की हेतै? हमरा अपने घर के बड़ दिकदारी यऽ, आइ बड़ दिकदारी यऽ। ओहि ला बुढ़वा सुतै घर में, हम सुतै छी। कनिको कुछो के से अथी नहीं करै ला, कुछो नहीं ठीक ढंग से है। हमर घर दुआर जाय बनत है, कम दू चारि दिन भर रहियो जायब। एना तऽ हम बुझबो नहि करै छलियै से एना हमरा बजबै झटकारि के। बाते अहाँ तेहने करै छी। आँय, नहीं कह एक दिन पहुना दोसर दिन जाओ ना एक दिन दू दिन लावे तो पहुना कहाँ है सब दिन जला आवे है हाँ। तो पहुना नहीं काहे तो जाओ जा दुनू अरे प्राणी भौजी एना जे अहाँ जेहा बोलै रास्ते छियै, अयली दाय तेहा रास्ते चल जाओ तऽ सुनू ने हम हमरो बात तऽ सुनू कथी सुनू अहाँ जेना बोललियै हँ हाँ अहाँके घर दुआर छै हमर नहि छै ए अहाँके घर दुआर छल लेकिन तब तक जब तक बियाह नहि भेल छल तब तक छल आब ई हमर घर है बुझली ना ए तबो रहि सकै छै जबरदस्त कथी के जबरदस्ती कथी के नहि भौजी के छी जाओ चुप कतौ हमरा हम मुँह नहीं जाउ। लगाओ मुँह नहीं लगाओ करै छी उठल लूजी का चला निर्लज्जा बेलज्जा छिका चल भाई दुनू प्राणी मुंह उठा क कनिको लाजो लिहाज नहीं होई अहाँके नहि होइया कनियो दया कनि लागैया हमरा चिल्ला के के बोल रहल छी जनमाइब अहाँ तऽ दया हमरा कैला लागत कैला लागत हमरा दया या नहि पानि पुछलू कोनो चीज नहि किछो देलू नहि किछो नहि चाह देलू सीधे भइके जाओ हाँ तऽ पहुना आबे लग तो पानि तानि देही के चल सब हमरा बता नहीं अरे बा जा ले जाओ दाई हम कहै छलहुँ तहन अहाँ सुनबे नहि करै छलियै हम कहै छलहुँ ने नहि जायब नैहर हमर भौजाइ नहि नीक यऽ ना हम छेबे छी खराब सच्चाई में कोई भी खराब रहे है साँच बस तो आँच लगे है ना जखने साँच बजे तखने लोग के आँच लग जाई है तखने लग जाई है चल छोड़ दे हाँ जाओ चलू अपने घर पर दुनू प्राणी नीक से रह बाहर जैसे तऽ की भेलै बहू के सिखा पढ़ा देबै कि हाँ नीक जगह घर में रहिए तो चुड़ैल के मुंह उठा के नैहर में देला कहल के जे मुंह बड़ चिकन अपने अत देखदार या घर में कान ऊपर से एकरा बहू के रख के ऊपर से नौरिन बन के हम रहब न कहे है मुंह ने काना बीच में दोकान सेहो करे आयल ग मुंह सन मुंह ने मुंह तीन कोनमा करे है हम्म। गेल छलियै खेत तरफ कहलियै जे घास भूसा जे है थोड़ा काटि लेबै हरियाली आ से एको गो नहि घास भूसा भेलै आ फिरल जा रहलियै वापस घर इएह दुआरे हम ने कहै जा। छियै नहि जेबा नैहर बेइज्जती होइला पाहुन हाँ बाबू गुड लाइट कखनी एलियै अहाँ सब दाइ गोर लागै छै बाबू कखनी एलही आय ये तऽ बड़ी ठने आ अंगना से फेर तू फिरल जा रहली हन की भेलौ से ए भौजी तते बजलै से हद से फाजू की कहलियै भौजी खूब बजलै नहि पानि देलक पियै नहि चाह देलक कोनो चीज नहि देलक हमर पुतहु बात कहलक हँ हँ देखियौ देखियौ आइयो ओकर बाप के है आय बाप के संपत्ति जे अहाँके बात कहत हम कहलियै किछु दिन रहतै कनिया आ हम जाइ छी पंजाब धान रोपै लए हँ तकरा पेटमे छै बच्चा देखियौ तऽ देखियौ तऽ अगर डॉक्टर मना केने छै रेस्ट करै लए कहने केहन शैतान सब है से नहि जानि हमर बेचारी बेटी जे दुख में आयल हन तऽ लहिरा हैं आ से देखियौ तऽ एकरा एकरा दबाड़ के बेला देलक हन खूब दबाड़ि के बुझियौ बुझियौ झगड़ा लड़ाई करे लगला घर आबिते बुझला हन अंगना में जाइते ए, तू नहि कुछो कहलही हम कथी कहलियै कहै छै हमर घर छै हमर घर छै अहाँके घर ओकरा दादा के घर है ओकरा बाप के घर है का चल दा चल दा अखने हम जे अथी बीस लै छै बाप से हैं फेर दोबारा हमरा लऽ जाइ छक तू चल ना गे ओकर बाप के घर है गे बाप के घर है तऽ बेइज्जती कऽ के भगा ई? देलक हन ई हमर घर आरी पर शिव जगन्नाथ भऽ के जे बसल है हैं आ हमरा बेटी दामाद के जे बात कहनी कहत हैं ऐ ऐ कनिया बाबूजी की करना है यहाँ के की करना है फेर आबि हैं? गेलियै हमरा बेटी दामाद के यहाँ की कहलियन ये की कहली हन की कहतै जेहा कहैके चाही सेहा कहलियै हन ओ यहाँ जे है घर के गिरथान भऽ गेल कि पितियान भऽ गेल बाबूजी इएह कहथुन तऽ लोग कतौ बाहर जाए है परदेश जाए खट ले तऽ घरवाली के अपना घर में छोड़ के जाए कि नैहर में छोड़ के जाए है किया आ एतऽ घर नहीं है ओकर घर नहीं है घर नहीं है रे घर मारे नहीं है। इमरजेंसी में बेटी टाटी नैरा अबै है बुझलियै कि नहि आ तब जाके नैरा के लोक ओकरा जे है हेल्प करे है का ई तऽ माथा पर चढ़ा के रखने छथिन हमर बेटी के दामाद के माथा पर चढ़ा के नहीं तऽ यहाँ के राखू लेकिन हमरा होता नहीं हैं? होता आ नौरिन बेटी के बड़का बेला दियै हमरा होता नहीं होता नौरिन बड़का खोट लेकर नौरिन नहीं हम जेबे बनेला एक बिता के जंत के हम अहाँ नौरिन अपना बनेला घर लऽ कऽ रहू बुझली कि नहि हम ओकर बाप छियै की करबै से हम जानै छियै का अच्छा हाँ। तो ठीक है हम करबै अपना बेटी यहाँ बेटी के करथिन धरथिन यहाँ भानस भात कर सबटा खियबथिन हाँ। हम कुछो नहीं देबन हम हमरा खियेबै। कहौ नहीं सकै छथिन से कहौ नहीं सकै छथिन कुछो कर हमरा नहि बोझा हो लगै है हैं ई हमरा जे घर आरी परिया का आ टीपो मिश्राइन बनल है हमर आ श्याम हमरे के। अथी से हमर स्याइयो के लेमहा हाँ। अहाँ चिंता नहि करू अहाँके जहाँ जाके आ परदेश अहाँ जाउ बुझलियै ठीक छै बाबू आ हमरा बेटी के एतै पर अहाँ दियौ जे दिक्कत होतै जे सिक्कत होतै सब हमरा ऊपर जिम्मेवारी रहतै बुझलियै खाली महीने महीने जे है 2000 का रुपैआ बुझलियै हमरा खाता पर भेज देब ई की बाजै छै बाबूजी जा बुझियौ बुझियौ यौ 2000 रुपैआ जे यहाँ देबै तब ने नीक निकुत खरीद खरीद के अहाँके कनियाके हम देब। ओतऽ छोड़बै तऽ पाइ दिअ पड़तै बाबूजी। पाइ दिअ ने पड़तै तऽ ऐं? आब कहै छै धिया पुता है एकरा पेटमे, ऐं? तऽ एकरा जे है अहाँके जे है अनार दाना खरीद कऽ देबै, तकर बाद हॉर्लिक्स खरीद कऽ देबै, दूध से जे है उठाना लगा देबै, तब ने देहमे प्रोटीन रहतै। अहाँके बेटी छै तऽ अहाँ नहि लगा सकै छियै बाबूजी। बुझियौ, मुँह बड़ चिक्कन, बुझियौ से बड़ चिक्कन मुँह। यौ सरकार रे, हम बूढ़ ठेर छी, हम कमाइ खटाइ छी जते मेंटेन कऽ पेबै, ताहि दुआरे यहाँ परदेश जाउ निचाइन भऽ कऽ आ हमरा बेटीके एतै छोड़ि दिअ, आ ओतऽसँ 2000 के जे भेजबै तऽ हम जे है एकरा जे है देखरेख करबै बढ़िआँ जकाँ। दियैए पड़तै बाबूजी, अहाँ नहि लगेबै अपना। नहि नहि, अहाँके दिही पड़तै, हम कतऽसँ देबै, हम कतऽसँ देबै? हूँ? कोनो सामानो लेबै? हम कोन सामान लेबै? आ ओनाहितो जे है हमरा लेल, हँ। बुझलियै, एकटा डोरिया पैंट, बुझलियै, डोरिया पैंट आ कुर्ती आ कोरवाला धोती, ई अहाँ ओतऽ से पठा देब। बाप रौ बाप, तते फरमाबै छियै ने, ई सब तऽ हमरो मिल जेतै, एते दूरसँ हम आनबै? बुझियौ, परदेश लोक लए जाइ है, कथी लए जाइ है कहियो? आँय, एते करी तऽ अहाँके पहाड़ बुझायल। अब क्या महीना रहतै क्या महीना नहि रहतै, ओते दिनके तऽ हम मेंटेन कऽ रहल छी ने। अहाँके ध्यान कऽ लिअ, डोरिया पैंट, गंजी, कुर्ती आ कोरवाला धोती। ई तऽ यादे रहतै, एते याद हाँ। नहि रहतै से शौख बात नहि। लगले नहीं रह जाए कि पाहुन के हाथ के पैर हो, शौख लगले नहीं रह जाए धोती लेता कोर वाला। आय चुप रहू, चुप रहू। हम तऽ चुपे छी, हम तऽ खाली बैठ के तमाशा देखबै। ज्यादा नहीं बाजू लब लब। हम तऽ खाली बैठ के तमाशा तऽ देखबै। तमाशा देखबै तऽ भेजबे करबै रुपैआ तऽ देख जरा। हाँ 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 हाँ, देख लेबै। अहाँके जरा दिए के है लेमान, कॉपी पर लोट कऽ लिअ, जे जे कहलहुँ हन से लोट कऽ लिअ। ठीक छै, याद रहते, एते हम भूले वाला नहि छी सब। फेर बिसरब तऽ फेर हमरा जगह बना दे तब तब नहि बिसरब। ठीक है, ठीक है, जाओ जाओ, वहाँ परदेश से गाड़ी पकड़ लिया। दाई। हाँ बाबू। जो बैग राख आ घर में जाके आराम हमरा कर। घर में नहीं, आराम हमरा कर। घर में नहीं, बेसी बुझे है के बैग राख करे है। हाँ, मना करैया बाबूजी। अहाँ के सब संपत्ति है अहाँ के। दाई तू एहि घर में जो, एहि घर में जो। ठीक छै, जाइ छी। ठीक छै, जे जाइ छी बाबू। जरतै तकरा जरा देबै। गोर लागै छी बाबू। खुशी रहू नमा, जाओ जाओ, सब से गाड़ी धो लेब। बुझियौ, बुझियौ संस्कार बाबू, आइयो कोन बेजा बात हम कहलियै, कोन बेजा बात कहलियै? यौ, ओ हमर जनमल है तऽ ओकरा हम बेला दिए तऽ से आ बेचारीके जे अखनी दिक्कत है का, ऐं धिया पुता है का पेटमे, आ बेचारी लहिरा एलै हन, तऽ हमरा सबके की फर्ज बनै है? ई जे बेटी टाटीके हेल्पे ने करबै आ के तऽ से बेला देबै, आ घरवला ओकर जे बाहर जा रहलै हन, तऽ हमर की दायित्व बनै? ओकरा राखिए कि नहि राखिए? ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती हमर पुतहु केलक हन, जे हमरा जे बेटीके बात कहि कऽ आया दमादके बेला देलकै घरसँ बाहरा, एना नहि करबाक चाही, बुझलियै कि नहि? जते अधिकार बेटाके है तऽ पर ओ ततेक जे बेटियोके अधिकार होइके चाही। आ ओ बेचारी अहिना एतै आ अहिना जेतै, तऽ ओकरा कखनो अपमान नहि करैके चाही, न तिरस्कार करैके चाही।